उच्चैठ भगवती कवि कालिदास के सब प्रसिद्ध छथिन। कवि कालिदास हिनकर वएह वरदान देलक। हिनकर स्थापना केना भेल छै? ई स्थापना के कोई गारंटी नहि कहि सकै। कते दिनसँ मंदिर छै? ई बहुत जमाना से छै। दर्शन हैया करू। देखियौ, एते नीकसँ दर्शन हरदम अहाँके संभव नहि छै। चक्र छै माँ के पैर पर, चक्र छै। ई चक्र छनि माँ के हाँ, पैर। माँ के पैर पर चक्र छै। कहाँ यहाँ अहाँ एयरपोर्ट जाइ छलियै, कहाँ तऽ आबि गेलियै मैया? बिना चढ़ेने हमरा भेटल है। जान पहचान दुआरे एकदम बढ़िआँसँ दर्शन करायल जाइ छै। उच्चैठ भगवती एहन जगह तऽ दुनिया भरिके भीड़ रहै छै। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। चलू तऽ भगवतीके दर्शन कराबी, माँ उच्चैठ भगवतीके। भगवती स्थानके प्रवेश द्वार। चलू, आइ कनि नीकसँ दर्शन करायब। ई अहाँके प्रॉपर आइ हम पूरा नीकसँ दर्शन करबै छी। लऽ चलै छी अन्दर, कियाकि आइ भीड़ कम हेतै। अगर अहाँके चाही सामग्री, इम्हर अहाँके डोसा तोसा खाय पीबैके सब व्यवस्था छै पूरा। देखियौ धियापुताके। अखन हालाँकि बहुत दुकान बन्द छै, देखै छियै भोरके समय छै। आओर ई अहाँके प्रतिमा कहियो बनायल गेल छनि। इम्हर अहाँके सिन्दूर ती सब जे चीज चाही। ई उच्चैठ भगवती स्थानके हैया कालिदासके छनि, ओहो कालिएदासके हेतनि। देखै छियै, गेल मुख्य द्वार। एतऽ अहाँके प्रवेश द्वार एतहिसँ भऽ गेल, मुख्य द्वार जे कहै छै। नारियल प्रसाद वगैरह चाही तऽ अहाँके कैंपसके अन्दरेमे भेट जायत, ई प्राङ्गणमे भेट जायत। देखै छियै, पूरा भेट जायत जतऽ चाही। एहि दने अहाँके पोखरिमे पहिले मतलब पैर हाथ धोनाइ तऽ अति आवश्यक छै। अगर अहाँ मन्दिर अबै छी तऽ ओ पहिले कऽ ली। बस चलू, आब अन्दर चलल जा। ई रस्ते पर ठाढ़ छथि। एतऽसँ अहाँके पुरुष प्रवेश द्वार एतहिसँ। चलू, अखन खाली भेट जायत। संजोग बस खाली भेटत, नहि तऽ नहि भेटै छै। ए आइ संजोग बस भीड़ कम भेटल, नहि तऽ बेसिए भेटैया। दर्शन हैया करू। देखियौ, एते नीकसँ दर्शन हरदम अहाँके संभव नहि छै। चक्र छै माँ के पैर पर, चक्र छै। ई चक्र छनि माँ के हाँ, पैर। माँ के पैर पर चक्र छै। ई पैर भेलै माँ के, यहाँ पे ब्रह्मा जी भऽ गेल, शेर भऽ गेल। बहुते विस्तार। काली जी भऽ गेल ई। ई काली जी भऽ गेल। हाँ, और गला नहि छै माता के तऽ बुझले है। हाँ हाँ छिन्नमस्तिका छथिन माता, दरभंगा महाराज बना के देने छै। कनि शायद भऽ जाय ओ। चलू, बहुत बहुत धन्यवाद भैया अहाँके। कहाँ यहाँ अहाँ एयरपोर्ट जाइ छलियै, कहाँ तऽ आबि गेलियै मैया के बुलाहा पर? जब तक बुलावा नहीं होते तब तक नहीं आए। के कोई खराब नहीं। अहाँ हमरा देखैत रहब कारी कपड़ा मे ई सब छै। एगो प्रसाद हमरो वाला आदमी छी हम। प्रसाद मैया रानी के प्रसाद छै, क्षेत्र भगवती के सच्चा दरबार छै। तऽ जे आबै छै खाली हाथ नहि जाइ छै। देखियौ भैया, ई अहाँके बिना चढ़ेने हमरा भेटल है, तऽ ई आशीर्वाद है। ओना अहूँ सब आशीर्वाद दऽ सकै छी, कियाकि अपन पुजगरी जे होइ छै से भगवान के स्वरूपे कहल जाइ छै। नहि बजाबऽ कहू। कैमरामैन हम बने हुए बड़ मुश्किलसँ भाय, कैमरामैन बहुत मुश्किलसँ बनेलहुँ हँ। बाबा, हमरा एक रत्ती अहाँ जानकारी देबै उच्चैठ भगवतीके बारेमे। बस बाबा से कनि पूछि लै उच्चैठ भगवतीके बारेमे। उच्चैठ भगवती कवि कालिदास के सब प्रसिद्ध छथिन। कवि कालिदास हिनकर वएह वरदान देलक। हिनकर स्थापना केना भेल छै? ई स्थापना के कोई गारंटी नहि कहि सकै। कते दिनसँ मंदिर छै? ई बहुत जमाना से छै। ई क्या पुष्ट हमर बीत गेल। अहाँके कहीं पूछते से बुझल है? ओते तऽ हम बुझनहो नहि छी। तैयो 10-12 पुष्ट भऽ गेल है। बेसी। बेसी। हँ, 15-16 पुष्ट से। मतलब 1500 2000 साल भऽ गेल छै से वाला बात। आओर की। काफी पुरान मंदिर छै, शक्तिपीठ छै। शक्तिपीठ। कवि कालिदास मूर्ख रहथिन। मूर्ख रहथिन कालिदास एकदम। ओहि चौका बर्तनके काज करथिन, पाठशाला। ओतऽ जे पाठशाला छै। स्कूल धारक ओहि पर। धारके ओहि कात स्कूल जे छै। ओहि जे कहलकनि से अहाँ आइ के जात साँझ बात भादोके मास। पूरा पानि हेतै भरल भादोमे। धार तार सब भरल रहै एकदम, परपट्टी सब। के जात? कोइ विद्यार्थी नहि ओहिमे तैयार। तहन कवि कलिया, कलिया रहै ओहि टाइममे। कालिदासके सब मतलब भगवतीसँ पहिले कलिया नाम। कलिया। तऽ पंडीजी कहलखिन की रे कलिया, तऽ हम चलि जेबै पंडीजी, हम साँझ बारिके अयबै। तऽ केना केना जेबही? तऽ शीशीमे तेल दऽ दियौ अमुना कसि दियौ, सलाइ आ बत्ती दऽ दियौ, तौनीमे बान्हि लियौ आ हम मुरेठा बान्हि लेबै आ हेल कऽ बान्हि। कहलखिन ठीक छै, तोहर बात ठीक छै। ले, ओ हेल कऽ एलै भगवतीके आ साँझ बारि कऽ ओ सोचलकै कि हम कतऽ चेन एहन दियौ जे बुझथिन जे हम कऽ कऽ आ नहि तऽ कहूँ बरसातके समय कखन धोआ जेतै तऽ मारि तऽ कोइ नहि बचात हमरा। कभी काल कलिया कहलखिन दूर, हम कहाँ जाउ लेपटऽ, हुनका मुँहेमे लगा दै छियै, देहमे। भगवतीके। हँ, तऽ ओ सब तऽ एना कऽ छूतल तऽ करिखा लगबे करतै। एहन मूर्ख रहथिन जे लगा देलखिन मुँहेमे। नहि, कहाँ लगेलखिन? हँ। लगाबऽके हाथ बढ़ेलखिन। हँ। धऽ लेलखिन। मांग मंगला विद्या, ओकरा तऽ विद्योतमा रहै, ठुकरा कऽ जुतिया कऽ बाहर केलकै। कहलकै जो अखनसँ जते पुस्तक छै से सबके खाली छू दही। याद भऽ जेतै। भरि राति ओ जते पसले रहै तऽ ओहिमे कोन संस्कृत आ दुनिआँके किताब रहै, सबके छू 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 दही। कलियासँ कालिदास ओहिमे बनि गेलखिन। आब सुनबै तहन ने। विद्यार्थी सब पढ़ै आ ओ पूजाके सामान मजै तऽ ओहि जग जे जे गलती हइ तऽ जे ई कहै हुँ, फेर गलती पढ़ै तऽ हुँ। सब जाकऽ पंडीजीके गेलनि कहब, कहियौ कलिया मारि खाय, देह तोड़ि देबै मारैत मारैत। ओ एलखिन सहटि कऽ, कहलखिन हौ काली, कलिया नहि कहलखिन, हौ काली से तू बदमाशी करै छह से विद्यार्थी सब बानर होइ छै से नहि बुझै छै, मारि लागि जेतऽ। सरकार हमरा कैला मारब? ओ फन्ना पेजमे फन्ना पढ़ै छथि, गलती पढ़ै छथि, कहियो पढ़ल पढ़ल गेलै, गलती भेलै। कहलकै ठीके कलिया कहै छै। तहन आँखि ठाढ़ भेलनि से ओ तो कतऽ ई पेला रहू? तऽ मन्दिरमे भगवतीके गेल रही तऽ विद्योतमासँ टक्कर जीत गेलखिन ओहि दिनसँ। अर्धांगिनी जे भगा देने रहथिन। तैँ ओहि दिनसँ ई प्रसिद्ध भऽ गेल छथिन। आइ तऽ आइ तक एहिजसँ कोइ घुमि कऽ नहि गेलैए से हमर काज नहि भेल, सेहो बात छै ने। अखनसँ अखन तक चलैत आबि रहल छै। जे कामनासँ लोक आयल, भगवतीके गोर लगलक, जे काज भऽ गेलै। जान पहचान दुआरे एकदम बढ़िआँसँ दर्शन करायल जाइ छै। उच्चैठ भगवती एहन जगह तऽ दुनिया भरिके भीड़ रहै छै, ओतऽ एकदम नीकसँ दर्शन केलहुँ हेँ। चलू पूरा प्रांगण अहाँ सबके घुमा दी अगर हम आयल छी तऽ। भगवती स्थानमे अहाँके 12 महीना बलि प्रदान होइ छै हमेशा, तहिया देख सकै छी। इहो सब बलि प्रदानके छागर छै। एम्हर अहाँके मन्दिरके प्रांगण पूरा। उच्चैठ भगवती स्थानके प्रांगणमे आओर मन्दिर सब छै। ई मन्दिर सब भेल। हम सब मन्दिरमे अहाँ सबके लऽ चलै छी आओर दर्शन करवायब। एतऽ शिवलिंग आओर नन्दी देख सकै छी। आओर आगू लऽ चलै छी इम्हर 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 देखियौ आओर आगू लऽ चलै छी एकटा मंदिर इम्हरो छै देखियौ धिया पुता पाइ पाइ खेलाइए एकटा एतौ छै कि अहाँके छै हवन कुंड जते हवन होइ छै ओ एतै होइ छै के बाबा सब मंदिर है देखियो सामने बैसल छथि बाबा सेहो काफी मेहनत करथिन की नाम है पंडित जी अपने के आईडी के उच्चैठ भगवती गोलू पंडा अगर उच्चैठ भगवती से रिलेटेड अहाँके आरती सब डेली देखे के तऽ भैया के पेज पर जाकर अहाँ देख सकै छी चलो हमहूँ उच्चैठ भगवती वाला वीडियो में आब देखा जाब अहाँ ठीक छै हँ हँ ब्लॉग में भेट जायत ई अहाँके उच्चैठ भगवती स्थान अगर अबै छियै तऽ अहाँ चूड़ी सब महिला सबके स्पेशली माँ चाची सबके लैके रहै छनि तऽ ओ अहाँ लऽ सकै छी एतऽसँ हैया हिनका सस्ता देबक ने सस्ता पूरा मार्केट से सस्ता पूरा मार्केट से सस्ता देबक ने हिनका लग अहाँके भेट जायत चूड़ी जते तरहके चाही देख सकै छियै सामने हम नहि ओते बुझै छियै आओर फोटो तोटो अगर ओहो चाही तऽ ओहो भेट जायत ओ लऽ सकै छी अहाँ इम्हर अहाँके सिन्दूर बिन्दी जे पूजा पाठके चीज होइ छै सभटा भेट जायत हमर गाड़ीके अहाँ सुरक्षामे छलहुँ हेँ अबै छी तऽ इनके लग गाड़ी लगाउ पार्किंग इनकर छनि ई व्यवस्था मतलब छै अहाँ सब अहाँ रहै छियै एतऽ एक्टिव तऽ बेनीपट्टी उच्चैठ भगवती जखन आउ तऽ सामने तऽ भगवती स्थान छै एतऽ पार्किंग कयल करू गाड़ीके हम तऽ एते करै छी हमर ई अपेक्षित भऽ गेल छथि ताहि दुआरे जा भऽ गेल छै तऽ अहाँ पाइ नहि लेबै हमरासँ हँ यौ भैया नहि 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 सीधा कऽ जाइ छी ककरो राखै नहि छी हैया लिअ ने अरे लिअ ने राखू घुमबै फिरबै काज अखन हम अहाँ सबके उच्चैठ भगवतीके दर्शन करबेलहुँ एते नीकसँ दर्शन हम नहि उम्मीद करै छी अहाँ कहियो भेल हैत आओर एते विशेष जानकारी तऽ अगर नीक लागल हुए तऽ मैयाके वीडियो छै करकरा कऽ शेयर कऽ देबै आगू जय माँ उच्चैठ भगवती।